कहली बियाह कऽ दी हमरा सुख होइत ओकर बियाह केलकै तऽ आरो दुखे भऽ गेलै सब दिन ई किचन के काम हमही करै छियै कथी करियै नहि करियै समझ से बाहर छी बड़ दुख हमरा सब दिना बड़ दुख कथी करू नहि करू हम कहियो हमर दुखे नहि पतियाही सब दिना दुखे तकलीफ रहि गेलै घरवला आई तैयो सास ससुर रही तैयो आइ बेटा पुतोह भेलै ओहो सब मनमौजी है ई मर्दावा बहसा देने है यानी आबो ना खाली शौके सिंगार में रही है यहाँ भी छियै जाओ रे के बैठू ना एठाम तऽ जहिया से हमरा शादी भेल रही एली तहिया से हमरा कहियो नहि घुमाबो फिराबो लऽ जाय नहि कुछो नहि शॉपिंग करऽ नहि कुछो कथी कहै है हमरा एकोटा कुछो नहि हवे चलू चुपे जाके शॉपिंग करऽ शॉपिंग कर देबी हाँ तो चल ना त चलू ना तऽ हाँ चल जहिया से बियाह करली तहिया से एको अरे बार कतऽ जाइ छी तू सब नहि। चल ना अरे नहि सुन छी कतऽ जाइ छी जे तो जतरा पहर के ना फेंक देले हैं जा चली शॉपिंग कर शॉपिंग करे बिना बुझले हमरा पुछबो नहि कैलियै तू अकेला पूछबो छै तोरा केना पूछबो हाँ रे हम हैं? घर के तऽ नौकर छी तऽ हमरा केना पुछब सब वैल्यू दै छै हमरा कते मम्मी जी बोली नहि जाओ बा देखली चिकन बात कते बजै है बाजत है बुढ़िया देखै छी चिकन बात कहलियै तऽ कहै बोल बड्डे बजै है बुढ़िया चल ना ये तो की की लेबे चल मैं कीन देबो चल ना जलेबी से किन देबी कि ना जिलेबी जे लेबे से तऽ कहै जिलेबी अगर दिमाग से हाँ, ना फसाइ तो चल ना तो चल ना आ जेबी कथी से जैबी कथी से टुक टुक सजाइब की टुक टुक कथी के कहै है गे गे पीटवा के बेटी के टेम्पू के कही है तोरा आखिर तो नहीं चल ये चल ना टेम्पू सजाइब की हाँ चल ना कहाँ देखै छी कतौ टेम्पू कि पैदले जाय पड़तै ये टेम्पू सजाइब की आँय ये ओते दिन पर जाइ छी तऽ टेम्पू पर नहीं जाइ कहाँ है टेम्पू वाला हाँ उहे केना हो भाई एकदम मस्त है तोरा मार्केट देबो कते पैसा लेबो हमें मार्केट घूमे क्या हाँ पूरा पूरा मार्केट घूमे फिर एबो करबो तो अबे नहीं तो मंडे केना रह जाए जम में जोड़ के तो 800 रुपया दो दियो 800 हाँ 800 रुपया ए तोरा 1000 रुपया देबो बुझल हाँ चलो हाँ चलू ये चल ना तो कने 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 तान के चलियो हाँ सीट के उठा ला सीट आए सीट के उठा कर उठावा ना फोल्डिंग हाँ होबा। हाँ तो ये हम सीट हमारे ये जे सिस्टम हाँ, चल बही चौके छौड़ा के कोनो जे है से ठेकाने न है खेत में बही तो सब गहूम झरे हवा न जन मिलही न माल मिलही जहिया से एकर बियाह कऽ देलियै है भाई तो एकरा तऽ देखै छी जे वही पिछाड़ी बिहाल रहै है ई आइ अबै है तऽ पूछि लै छी जे की करत आ नहि करत ई घरमे केना कऽ चलायत केना रहत ओकरा से आइ पूछि लै छी सब माल जाल चढ़ि गेलै सब झड़ि गेलै गहूम सब बबना छै बबना ए कहाँ गेली छौड़ा सुनि नहि रहल है कोई कोई ना है घर में की अइ कथी भेल अहाँके कतऽ से एलो रह चिचियाइते तऽ हटो गेल जेना गर्मी आइले मोन रही एक तऽ ई छाड़ा है ई कनिया हमरा पेड़ के दैने आ ताहि पर से इहो अबैत रहे चिचियाइ तऽ कतऽ से दिमागे से चढ़ल अबैत रही करऽ पड़ैया तऽ फुच फुच करै छी अहीं ने कहने रही जे पुतहु लादू हाँ बड़ नन्हुआ बेटा है बड़ा प्यार से खुआबै छलियै तऽ बिगाड़लो तऽ अहीं के है तऽ हम की जाने गेल जे एना कर दी हम तऽ कहली जर जवान भऽ गेली शादी बियाह करू हमरो सुख भऽ जाइत तारो तऽ हमरा दुखे पड़ि गेल तऽ हम कपारे पर बोझ लऽ कऽ ढोइ छी ठीक है शांत रहू आइ पहिले ओकरा आबऽ दियौ कहाँ गेलो उ की करऽ गेलो आबऽ दियौ तकर बाद हम ओकरा से बतियाइ कथी हम शांत रहब हमरा तऽ आबऽ दियौ। मन बुझाय मन कतौ चलि जेतै हमरा तेहन मन रह के मन नहि घर पर हाँ चल ले ला ला देवता। ये घर ये घर है ना हाँ हाँ यह घर छ गे पैसा ला हाँ ला हो ला भाई, हाँ ला ये चल बाप रे बहुत थकान सब हो गया हमको तो। बाप रे कते जूता चप्पल कते आदमी सब आयल है ये तो नहीं बुझे छी कते बड़का घर है नौकर सबके चप्पल होते हाँ, चल। ऊपर सबके चप्पल होते। हाँ चल ना चल चलि एले कथी चलि एले ने हाँ चल एली की घर मन ठंडा ला घर में कथी भेल बा तोरा हमरा से बात केनो त सुनाई लगा से निमन लगे है क्या क्या तोरा बात कहलको क्या कहत लगो तोर बाप जे हौ से आइ गे पैसा खर्च कर लिए हम आय शॉपिंग कर लिए हम अपना घर वाली के हम हां आ बुढ़वा के ला बदलेगा आ काम के करत काम के करतै? शॉपिंग त कहले तू डॉक्टर, तोरा काम के करतौ? तोरा बुझले हो बियाह हम आ उ रौदा में से जे खेत में से आले, हमरा जे बात कहली कहल के तोरा निमन बुझाइ ह? तऽ कथी कहै छै से कह। कथी कहै छै? आबै में कतऽ गेलियै आले देखियौ। हाँ, कथी कहै छी? कथी कहै छौ आयल? देखियौ न, है अब छौ आयल एक मोटा कथी न कथी किन बेसाय के दुनू आ उल्टे दिमाग से बजैया। तऽ कथी कहै छै माय से? कथी कहै छौ? बतियाही न बाप जरा, हम कथी कहबो? हमरा तऽ तू सब के वैल्यू नहि देने छै। हाँ बाबू, तऽ कथी कहै छौ से कह। तू गेल कतऽ छले? गेल छली कतऽ? शॉपिंग करऽ गेल छली घरवाली के, हम अपने गेल छली। आ शॉपिंग करऽ जे गेल छले हा? हाँ। आ खेत में जे गहूम झरे हौ, उ के तो ससुर कर दो तोहरा का? जौन करे ही ना। जन करे ही तो ये देखा वाला नहीं चाही। तऽ हमरा कथी कहै छै? हम नहि करबो। बियाह कर लियो तऽ घूमऽ ले जाओ तऽ काम करऽ जाओ। रे लाज कर कर लागू से बाप लगन बड़ी बजी छै। तऽ कथी कहै छै माय? कि हम बाल बच्चा हा। आखिर कहा तो तोरे हो ना। हाँ। हम की जान गेलियै हम कुपागर भऽ जेतै। ई जहिया से बियाह होतै से एकर मन चढ़ि गेलै, बड़ चढ़ि। हमरा चढ़ि गेल का? एक तोरा कान पुतर के ससुराल में गेलै तऽ ओएह बुद्धि सब सिखा देलको। ससुराल के कहियो मुँह लगबै छलै बाप जन साहेब, मुँह लगबै छी से कहता। हाँ, कल हम काम करऽ जेबै। लड़के लड़के बियाह भेल तऽ घूमऽ नहीं जाओ। साफे बेशरम भऽ गेलै छौड़ा के दैया। हाँ। केहन भऽ गेलै, साफे बेशरम भऽ गेलै ने। नहीं, तोरा विचार की हौ? विचार हमरा कथी कर? तो तऽ विचार के अचार कऽ देने छौ। कथी अचार कऽ देने छियै? तू जे कमेबही नहीं तऽ घर केना चलतौ? कमाइ नहि छी। कतऽ कमाइ छै? काम धाम छोड़ के तू जाइ छै बाजार में मार्केटिंग करऽ, तऽ तू कमाइ छै? तऽ ओकर कथी कर? अहाँ छी नौकर, हम छी नौकर। एकर से पूजा करियौ, आरती उतारियौ। सब कुछ आनि के देबू तऽ सब गोरा खेबे पीबे रहबे आ परेशानी हम झेलू खाली, आ सब गोरा मौज मस्ती करबै तऽ होतौ? कथी कहै छ बाबू से कह। आँय? अब तू जे नहीं कमेबे हाँ। तऽ एगो कहै छै जे ई बाप के संपत्ति पर जे फुटानी करै छै। हाँ। ई कमाए में बड़ मेहनत लागल है, तऽ कमा के जे देखबही ने, कमाए जे पड़तौ तब पता चलतौ जे केना अबै ढौआ। हम कमाऊ? नहि, तू नहि कमो। हे तऽ बाबू कैला हो? बाप कमाइ हम कते ई कमा? एते देखी तऽ कते महल है, उड़ते के असगरिते छी तऽ उड़ेबो नहि करू। आइ उड़ा ले बाप के कमाय खाइ। रे, तऽ तू खाली उड़ाबे पर हबे। हाँ, तऽ कथी कहै छ? तऽ उड़ाओ। तऽ उड़ेबे करबे। हाँ। तऽ एहिमे से एक फुटी कौड़ी तोरा हम नहीं देबो, आ अलग तू अपन व्यवस्था कर। ओ देखू ने कते अलग सामान तोरा। लऽ घर में आइला से कथी बक बक, कते सामान घर में लगा ढुकल बा एगो। कथी बा? जाजिम के खोल सब चली। जाजिम, ओ तऽ जाजिम में ने खोल हो। हाँ। कैला के बजने छै ई सब? हाँ। हैं? वा देखियौ। के बजने छै। देखू केहन पुतहु है। हाँ, देखू ना, मरबा में तो अहीं देखल गेल रही। की जाने गेलै जे हमरा जे संस्कार कल कोना होय, तऽ कते बढ़िया देखलियै तऽ ई हमरा संस्कार बेटा न कुछो कहै छै, हमरा बेटा के कहै छै। मरबा में देखे के तऽ हिनका बढ़िया लगलै, अभी नहीं बढ़िया लगै छै। तऽ मरबा बता साल भइले तऽ बढ़िया शरीफ लेखा रहा, घर में आके क्या गेलै छुछो न चाहे चाल रहते व्यवहार रहते। हमरा के लगै जे छुछो ना, एकर बेटा के कहै छै ना। देखी तऽ आँय, एक तऽ बाबू हमरा पर पिता जा, एक माय पिता जा, आ तो केना छुछु नर्जी के हमरा पर दौड़ै छै? माँ बाप ले ना अहाँ बुझब तऽ उहे हमे बुझू। ए, शरम नहीं लगै छौ तोरा? तोरा दुनू के शरम नहीं होइ छौ जे हमरा सबके सामने में लड़ाई कर रहल छै? हाँ? शरम तऽ हिनका सबके नहीं होइत हैं। देखै छै। देखै केना सीता पर चढ़ा के रखने छै। केना मुँह लगबी है। तू बेसी बात नहीं, हम भी रहबू जड़ में भीन कर, बुझलिए? सुनलिए? भीन कर, हम तब रहू, तो हम जाइ छी अपना नहीं। बुझलाई कि नहीं कथी कहि रहल भिंड? अब बाबू हमरा पर पिता है, एक तऽ माय हमरा पर पिता है। आँय, आ तो छुछु रीच के हमरा पर दौड़ै छै कैला? आँय, जे कमैतू तो करही बाबा। आँय? नहीं जानै छियै, अगर तू सब हमरा हिसाब से नहीं रहबे घर में तऽ एहि घर से निकल चल। एहि घर में तोरा सबके रहब न, चल निकल। छोड़ा ना हो बाबू। चल निकल एहि घर में। बाबू। चल निकल दुनू। गए। जो जहाँ रहबे तहाँ रहिए जो। गे चल ससुराल, ससुराले में रह। ससुराल कतऽ जेबै? कहै छी बाप कहैत रहल तऽ बाप केला भगाबे हैं? भगबै तऽ कथी करबे? आँय, चल ना। अकेला रुकले रे। हाँ, चल तोरा माय के पालबो। बूढ़ पुरान कहने है, जब हो पूत का पुत धन संचय क्यों, आ जब हो पूत सपूत तो धन संचय क्यों। जो नहीं चाहे तोरा सन के बेटा पुत जो। फौ नहीं। भागो ऐसा। फौ नहीं बाबा। अहाँ सब देखलिए ई सीरियल में जे आइ काल्हि जे घटना घटि रहल छै समाजमे, जे पुतोहु सब कोन टाइपसँ बिहेव करै छै साउस ससुरसँ, साउस ससुर कोन तरीकासँ पेश अबै छै, तऽ ओ सब हमसब एहिमे दर्शाबऽ चाहलियै। अपना अपना घरके अपन अपन हिसाबसँ मेंटेन कऽ के राखब अहाँ सब, आओर नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब करब, बेल घंटी दबायब, कमेंट लिखब और शेयर जरूर करब। नमस्कार। नमस्कार। जनकपुर धाममै भव्यता, विश्वास र उत्कृष्ट सेवाको पहिलो रोजाइ। सौरभ पार्टी प्यालेस, जनकपुर धाम 1, बेङ्गा रोड, हनुमान चोक, मध्य प्रदेश, नेपाल। तपाईँको हरेक विशेष अवसरका लागि भरपर्दो र उत्कृष्ट स्थान। विवाह समारोह, जन्मदिन तथा एनिभर्सरी, सेमिनार, मिटिङ तथा कन्फरेन्स, विदाई तथा स्वागत कार्यक्रम, एङ्गेजमेन्ट तथा अन्य पारिवारिक कार्यक्रम, विशाल र आकर्षक पार्टी हल, आधुनिक सजावट तथा लाइटिङ व्यवस्था, 24 घन्टा सुरक्षा सेवा, सिसिटिभी निगरानी सुविधा, निशुल्क वाइफाई सेवा, सफा, सुन्दर र व्यवस्थित कोठाहरू, प्रोफेसनल तथा मैत्रीपूर्ण सेवा, पर्याप्त पार्किङ सुविधा, शान्त, सुरक्षित र आरामदायी वातावरण, क्याटरिङ तथा सजावटको विशेष व्यवस्था। तपाईँको विशेष दिनलाई भव्य, सुरक्षित र अविस्मरणीय बनाउन सौरभ पार्टी प्यालेस सधैँ तपाईँको सेवामा तत्पर छ। आजै बुकिङ गर्नुहोस् र आफ्नो कार्यक्रमलाई बनाउनुहोस् अझै विशेष। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854 27065 आ 9801627065।